अपने सबके गोर लागै छी, मैथिल गीता पर स्वागत करै छी। तऽ अहाँ सबके पहिल कथामे बाल बसन्तके कथा बतेलहुँ हेँ। आब दोसर कथा लऽ कऽ एलहुँ, गोसाउनिक कथा। तऽ एहि वीडियोमे गोसाउनिक कथा दऽ रहल छी। 3 कथा अइ, ताहिमे अभी गोसाउनिके दऽ रहल छी। मध्यस्थ नामक एक राजा रहथि। हुनका 101 गोट बेटी छलथिन। पैघ बेटीके नाम गोसाउनि रहनि। ओ सुन्दरी आर सुलक्षणी रहथि। जखन ओ विवाह करबाक योग्य भेलथिन तऽ राजा विचारलनि जे एहन वर भेटैत जे ओहो 101 भाइ रहैत तऽ सभ बहिनक विवाह एके ठाम भऽ जाइत। तेहने वर ताकल जाय लागल। संजोगसँ नाहर राजाके बेटा बैरसी भेलथिन। ओहो 101 भाइ छलाह। हुनकासँ छोट भाइ चनाइ रहथिन। कथा बैरसीके 100 भाइक विवाह गोसाउनिकसँ आर 1 गोट बहिनसँ भेलनि। बैरसीके विवाह कालमे हुनका पागसँ एक साँप खसलनि। ओ साँप लाबा बिछि बिछि खाय लागल। सबके आश्चर्य भेलैक, एहि समयमे साँप कतऽसँ आयल? पाछाँ सब बुझलक जे ई साँप बैरसीके प्रथम स्त्री आर महादेवक बेटी लीली छथि। गोसाउनिक पिता राजा मध्यस्थक ई बात बुझि जे बैरसी पहिने विवाह लीलीसँ छनि, बड़ क्रोध भेलनि। ओ बैरसी आर लीलीके मुँह डाबरमे फेकबाय देलनि। गोसाउन कोनो तरहे बैरसीके निहोरा विनती कऽ अनलनि। ओ सौतनीक तरमे रहबाक लेल तैयार भऽ गेली। हुनकर कष्टो सहबाक लेल तैयार भेली। किन्तु राजा मध्यस्थ बैरसीके श्राप देलनि जे यदि ओ डेग पाछू पानक बिरिया खाइत रहता आर कोस पीछू कोनो तिरियासँ गप्प करैत रहता तऽ जीता, नहि तऽ मरि जेता। तखन गोसाउन मुँहबज्जी होबय लगलनि। तखन लीली बैरसी लग आबि कऽ बैसि गेली। ओ गोसाउनिके बैरसीसँ गप्पे नहि करय देथिन, अपने गप्प करय लागथि। गोसाउनिके एकर बड़ तामस भेलनि। ओ लीलीके कहलनि, लीली गे तोँ आगरे लीली झीली तार मसूर सन तोहर केश, भाग भाग गे लीली हट तो तोरा छौ नहि धर्मो के लेश। पुनः दोसर दिन गोसाउन बैरसीसँ गप्प करय लगली। ओ भरि घर बालु ओछा देने छली जे लीली बालु पर ओतय नहि आबि सकैत अछि। किन्तु लीली बालु पर कंगना राखि ओहि घरमे पैसि गेली। हुनका देख गोसाउनिके माहुर भऽ गेलनि। ओ फेर लीलीके धुतकारल, कारी गे कचनारी कारी भाग पसार, कर्म दोष की मेटतौ जानि कियो नहि पौतौ। दुरागमन भेलापर गोसाउनि सासुर अयली। एतहु स्वामी लीलीके बड़ मानथिन, किन्तु गोसाउनि सासुक सोहागिन रहथि। स्वामीके गोसाउनिके नहि रहलासँ गोसाउनिके बड़ दुःख होइन। ओ सासुके उलहन देथिन। सासु कहलथिन, की करबै? की करबै? सासुक सोहागिन आ चिनबारक चढ़ि बैसत आ सैंयक सोहागिन नैहर जा बैसत। तऽ ई छलै अहाँके से गोसाउनिके कथा। आब चनाइ आर बैरसीके कथा जे अइ से दऽ रहल छी। गोसाउनि दाम्पत्य जीवन नीक नहि रहनि। हुनकर स्वामी बैरसी हुनकासँ भेँट नहि करथिन। एकर दुःख गोसाउनिकेँ सहल नहि जाइन। एहि कारणेँ हुनका धिया-पुता नहि होइन। ओ चिन्तातुर रहथि। ओ अपन दुखनामा देओर चनाइकेँ कहलनि। चनाइ सोचलनि जे घरमे लीली भाइसँ गोसाउनिकेँ भेँट नहि होबय देथिन, तेँ हेतु कोनो उपाय कयल जाय। सोचि कऽ ओ भाइ बैरसीसँ कहलनि, सतम घरमे बैसल रहैत छी, बाहरो घूमब आवश्यक, कतहु घूमय चलू। बैरसी कहलनि, हम कतऽ कोना जायब? अहाँकेँ बुझले अछि जे हमरा ससुरक श्राप अछि। डेग पाछू बिरिया आर कोस पाछू तिरिया, भेटत तऽ जीब नहि तऽ मरि जायब। एहन परिस्थितिमे कोना घूमय फिरब? चनाइ उत्तर देलनि, एकर चिन्ता अपने जुनि करू, हम एकर सभ व्यवस्था कऽ लेब। अपने विदा तऽ होउ। बैरसी कहल, चलू, किन्तु एहन नहि हुअए जे अपटी खेतमे प्राण चलि जाय। चनाइ पुनः कहलनि, अपन सभटा भार हमरा पर रहय दिअ। हम अपनेकेँ कोनो प्रकारक कष्ट नहि होमय देब। चनाइ यात्रा तैयारीमे लागि गेलाह। ओ 5-5 कोस पर खेमा खसबाओल जाइत। राति कऽ विश्राम कयल जा सकय। गोसाउनिकेँ सिखा देल गेल, अहाँ आगू चलू। प्रत्येक रातिमे अहाँ भेष बदलि कऽ रहब। ओतय नीक जकाँ भाइसँ भेँट होइत रहत। अहाँ अपना संगमे पासा लऽ लेब। जायत। जतय-जतय भाइसँ भेँट होयत ततय-ततय सबूतक लेल पलंग तरमे एकटा पासा गाड़ैत जायब। गोसाउनिकेँ सैह कहलनि। बैरसी जखन घुमबाक लेल विदा भेलाह तँ चनाइक संगमे एकटा मोटा पान लऽ लेलनि। डेग-डेग पर चनाइ भाइकेँ एक-एक बिरिया पान देथिन जाथिन। बैरसी कोस-कोस पर खोमा तिरिया भेटनि तकरा टोकि देथिन। जखन ओ एक कोस गेलाह तऽ हुनका भांग खेबाक इच्छा भेलनि। ओ चारि सखीकेँ इनारमे पानि भरैत देखलखिन तऽ टोकि देलथिन, बच्ची आन पिया गट-गट, बच्ची आन पिया गट-गट। सखी लोकनिकेँ बैरसीक कहब नहि बुझलनि। पहिल सखी कहलखिन, गहरी कुआँक निर्मल पानि ओ डौलन के ठट्ट, हम भरितहुँ तो पीबे बटोहिया तब मचिहे गट-गट। बैरसी कहलनि, नहि बच्ची आन पिया गट-गट। फेर दोसर सखी बजलै, चप्पत चूल्हा गरम कराही ओ घी बन के ठट्ट, हम छानब तो खयबे बटोहिया तब मचिहे गट-गट। पुनः बैरसी कहलनि, बच्ची एह नहि गट-गट, बच्ची आन पिया गट-गट। तेसर सखी बाजलि, लाल पलंग पर दरी बिछौने ओ तकिया के ठट्ट, हम सुतबौ तो सुतिहे बटोहिया तब मचिहे गट-गट। पुनः बैरसी कहलनि, बच्ची एह नहि गट-गट, बच्ची आन पिया गट-गट। चारिम सखी बात बुझि गेलैक। ओ कहलक, लाल लच्छी केर हरियर पत्ती ओ मरीच के ठट्ट, हम पिसबौ तो पीबे बटोहिया तब मचिहे गट-गट। बैरसी प्रसन्न भऽ कहलनि, हँ बच्ची यही यही कही गट-गट। सभ सखी मिलि भांग पीसि कऽ बैरसीकेँ देलकनि। ओ प्रसन्न भऽ पीलनि। बैरसी आगू बढ़लाह तऽ देखलनि जे खरहोरिएमे एक स्त्री सीकी चिरैत छथि। ओ टोकि देलनि, सीकी चिरै छथि डाँड़ लिबै छनि डाँड़ खसै छनि केश। एहन धनी जँ हमरो रहितए सोने मढ़बितहुँ भेष। ओ स्त्री उत्तर देलक, चक-चक गोर पान मुख शोभनि सिरमे अठिया केश। एहन पिया जँ हमरो रहितए सोने मढ़बितहुँ भेष। भरिसक तेसर कोस गेला तऽ स्त्रीकेँ चिपड़ी पथैत देखलनि। ओकर पूछि देलनि, चिपड़ी पाथै चटी-पटी ओ लट छिटकाबै केश। आ कनखी भाँजै छन-छन गोरी तोर पिया के भेष। तोर पिया की भेष? ओ स्त्री उत्तर देल, पान खाय मुख फेरो डंटा हाथी मारि बनबै बलवंता सिंह मारि करय शिकार ताहि पुरुष के हम बहुआरि। बरसी आगू बढ़लाह। चारिम कोस पर एक दुबर पातर युवती के देखि टोकि देलनि। सिकिया सन छनि पातर फूल भरि अन्न न खाय, जँ छुबनि एक अंग तँ लोचन टूटि फूटि जाय। युवती उत्तर देलनि, अमुआ फड़य लदा-लदी डारि लिब-लिब जाय, देखू पिया निशंक सँ ऊपर देब सहाय। जखन बैरसी पाँचम कोस पहुँचलाह तँ साँझ भऽ गेलनि। ओतय ओ खीमा खसा देलनि। भोजनक बाद भीतर रौठीमे भेष बदलि कऽ गोसाउनि बैरसी के पलंग पर गेली। बैरसी हुनका नहि चीन्हि सकलाह। ओ भरि राति सुखसँ बितौलनि। चनाइ सिखाओलक अनुसार गोसाउनिक पलंग तरमे एक पासा गाड़ि देलनि। दोसर दिन नित्य-क्रिया ओ भोजन-भात कऽ बैरसी चनाइक संग घुमय विदा भेलाह। चनाइ पान संग लय चललाह। किछु दूर गेला पर एक युवतीकेँ पोखरिमे नहाइत देखि बैरसी कहलनि, गोरी गे तह गोरी दह पैसी कर स्नान, यौवन तोरा कादो लोटाइ छौ, कर ब्राह्मणकेँ दान। युवती उत्तर देलनि, ब्राह्मण एतो छोकरा बढ़िले भेले सियान, लाख रुपैया जकरो उठल सेहो न कहै लेबान। बैरसी उत्तर देलनि, कोरल खेत महुआयल बीया, पहिने खायल सारिल सुगबा, जनमय फूटय पाकय धान, तब गृहस्थ करय लेबान। ई कहि ओ आगू बढ़लाह। बाटमे केरा देखलनि। ओ जलखै लेल कीनि कऽ ठेंगामे लटका लेलनि। दोसर कोस पर युवती सभकेँ माथमे टिकुली सटने खत्तामे उपछैत आर माछ मारैत देखि ओकरासँ पूछि देलनि, खत्ता उपछैत खुत्ती उपछल मारल रोहु बुआर, यौवन दुनू कादो लोटाइ छौ टिकली कोन सिंगार। ओहो सभ तुरन्त उत्तर देलनि, पगिया तोहर लटपट भरिया धोती तोहर छेदनार, कान्ह पर केराक भार छौ डोपटा के कोन सिंगार। बैरसी लजा कऽ आगू बढ़ि गेलाह। तेसर कोस पर केरा खाय पोखरिमे पानि पीबि गेलाह। ओतय बानर सभकेँ पानि पीबैत देखि आश्चर्य भेलनि। ओहो बानर जकाँ पानिमे मुँह लगाय पीबय लगलाह। ओतय पनिभरनी सभ आयल रहय। बैरसीकेँ बानर जकाँ पानि पीबैत देखि एक सखी दोसर सखीसँ कहलक, एक देखू अलबत्त पुरुष देखू समर्थ, मुँह लऽ कऽ पानि पीबय तकर की अर्थ? बैरसी उत्तर देलनि, कानल खीजल हे सखी काजर लागल हत, मुँह लय पानि पीबी तकर थिक ई अर्थ। चारिम कोस पर गेलाक बाद बैरसी सखीकेँ अपनामे गप्प-सप्प करैत देखलखिन। बैरसीकेँ देखि एक सखी दोसरसँ पुछलक, खटिया पर से पटिया देल सोहल फोंका तरबा भेल, हम तऽ पूछि हे सखी पंथ चलय के जीबै कोना। दोसर सखी बाजल, गुलहर एक निकलल पाँखि से हम देखल अपनहि आँखि, ताहि बरसाते खसल 50 गुलहर खाय से जीबै कोना। तेसर सखी पुछलक, ओरोसिन पड़ोसिन कुटलनि धान, ताहि धमकसँ बहिर भेल कान, हे स्वामी हम पूछै छी जे चूड़ा खाय से जीबै कोना। चारिम सखी बैरसी दिस देखि कहलक, दही खट्टा नहु ओरे ओर, खायके गरल तहु पोरे पोर, पंडित कहथुन हृदय विचार, एहि चारूमे के सुकुमार। बैरसीके एकर उत्तर नहि फुरौलनि। ओ कहलनि जे एकर उत्तर हम घुमैत काल विचारि कऽ देब। ताबत पाँचम सखी कहि बैसली, घर जयबे घर डिंगर होयबे, बहुसँ अयबे सीख, एतबा वचन जँ पहिने कहबे पहिबे हमर प्रीत। पाँचम कोस पर पहिनहि जकाँ बैरसी विश्राम कयलनि आर भेष बदलल गोसाउनि संग राति बिताओल। गोसाउनिक पलंग दोसर पौआ तरमे दोसर पासा गाड़ि देल। तेसर दिन पुनः बैरसी भोजन भात कऽ घुमय निकलला। चनाइ पानक मोटा लऽ संग लागि गेला। एक कोस गेला पर बैरसी देखलनि जे एक युवती कदमक गाछ पर चढ़ि ओकर फूल तोड़ि रहल अछि। बैरसी ओहि युवतीकेँ टोकि देलनि, कदम तोड़े कदमावती, कदमे लतमे फत, मोर बियहुआ होइते कदमा ऊपर उठबितौ छत। युवती गाछहि परसँ उत्तर देलक, भले से भुल्ले रे परदेसिया जस देसिया होय, खोपामे जे फूल शोभै फूल चंपा के होय। दोसर कोस पर एक जननीकेँ चंपा तोड़ैत देखि बैरसी टोकि देलनि, कुसुम तोड़े कुसुमावती, कुसुमे लतमे फत, मोर बियहुआ होइते कुसुमा ऊपर उठबितौ छत। युवती गंभीर भऽ उत्तर देलक, होइ चंपा केर तीन गुण, सुन्दर सुभग सुबास, एक अवगुण मोहि लागि रहे, भमरा न आबे पास। तेसर कोस पर एक कवि-काठी बेसी गोर नार युवतीसँ बैरसीकेँ पता पड़लनि। ओ ओकर वर्णन करथि आर युवती आओर अधिक वर्णन करेबाक उत्साह हुनका देने जानि। बैरसी कहलनि, लाल झिंगुर लाल सिंदूर लाल अड़हुल के फूल रे, ताहू सँ जे लाल देखल गौरी माथक सिन्दूर रे। युवती कहलक, लाल दोहा कहले भला से तऽ भेलौ बेदरंग रे, हरियर दोहा कहिते भला तब तऽ लगतौ रंग रे। फेर बैरसी कहलथि, हरियर लत्ती हरियर फत्ती हरियर भदबक धान रे, ताहू सँ जे हरियर देखल गौरी मुँहक पान रे। फेर युवती बाजल, हरियर दोहा कहले भला से तऽ भेलौ बदरंग रे, कारी दोहा कहिते भला तब तऽ लगतौ रंग रे। फेर बैरसी बजला, कारी आजन कारी भाजन कारी भादव मास रे, ताहू सँ जे कारी देखल गौरी माथक केश रे। फेर युवती बाजल, कारी दोहा कहले भला से तऽ भेलौ बदरंग रे, पियर दोहा कहिते भला तब तऽ लगतौ रंग रे। फेर बैरसी कहला, पियर बेंग पियर ढाउस पियर हरदिक रंग रे, ताहू सँ जे पियर देखल गौरी नाकक बेसर रे। युवती बाजल, पियर बे दोहा कहले भला से तऽ भेलौ बदरंग रे, ऊँच दोहा कहिते भला तब तऽ लगतौ रंग रे। ऊँच आर ऊँच धूर ऊँच तऽ खरियान रे, ताहू सँ जे ऊँच देखल गौरी भतियान रे। फेर युवती बजली, ऊँच दोहा कहले भला से तऽ भेलौ बदरंग रे, नीच दोहा कहिते भला तब तऽ लगतौ रंग रे। फेर बैरसी बजला, नीच आबर नीच डाबर नीच बीच पोखरि रे, ताहू सँ जे नीच देखल गौरी आँगन पोखरि रे। बैरसीके बढ़ल देख युवती दोसर दिस टरल, नीच दोहा कहले भला से तऽ भेलौ बदरंग रे, तीत दोहा कहिते भला तब तऽ लगतौ रंग रे। तीत नीम तीत करैला तीत हरदिक पात रे, ताहू सँ तीत देखल गौरी सोतनीक ठोर रे। फेर युवती बाजल, तीत दोहा कहले भला से तऽ भेलौ बदरंग रे, गोल दोहा कहिते भला तब तऽ लगतौ रंग रे। फेर बैरसी कहला, गोल नेबो गोल अनार गोल पुरैनिक पात रे, ताहू सँ जे गोल देखल गौरी दुनू दूध रे। फेर युवती कहलक, गोल दोहा कहले भला से तऽ भेलौ बदरंग रे, उज्जर दोहा कहिते भला तब तऽ लगतौ रंग रे। फेर बैरसी बाजल, उज्जर पोठी उज्जर मारा उज्जर चन्ना माछ रे, ताहू सँ जे उज्जर देखल गौरी हाथक साँक रे। फेर युवती बजली, उज्जर दोहा कहले भला से तऽ भेलौ बदरंग रे, दसम दोहा कहिते भला तब तऽ लगतौ रंग रे। फेर बैरसी बजला, 10 दोहा 10 फूल 10 गाछक छाँच रे, ताहू सँ जे 10 देखल गौरी के बियाह रे। युवती ताहिसँ जे दसम दोहा देखलक गौरी के बियाह रे। युवती गाड़ी सुनि भागल, बैरसी आगू विदा भेला। बैरसी डेग डेग पर पान आर कोस कोस पर तिरिया सबसँ मनोरंजन करैत जाइत तथा प्रत्येक पाँचम कोस पर खीमा राति कऽ अज्ञात रूपे गोसाउनिसँ सुख विलास करैत जाथि। गोसाउनिसँ सुख विलाससँ साक्षी पलंगक तरमे गाड़ने जाथि। चारिम पासा पलंग चारू पौआ तर आ एक पासा बीचमे गाड़लनि। बैरसी 5 दिन बाद बाटमे बिताय छठम दिन अपन छोट भायक चनायक संग राजधानी वापस अयलाह। लिलीकेँ गोसाउनिक नहि सोहाइत रहथिन तेँ हेतु ओ राति कऽ कतय रहैत छलीह तकर खोज पुछारी नहि करैत छलीह। तऽ ई छलए अहाँके से